नूतन कर्ण सम्पूर्ण मिथिलावासीके गोर लागै छी आ फेरसँ अहाँ सबके बीच उपस्थित भेलहुँ किछु छोट सनके जानकारी लऽ कऽ। आब जानकारी की छै, बात तऽ कोनो बहुत बड़का नहि अछि, लेकिन छोट छोट बातमे एकटा गूढ़ भाषा छुपल रहै छै जे हमसब नहि जानै छी जब तक तब तक ओहिके वैल्यू नहि करै छी। जँ जानि जाइ छियै तऽ होइ छै नहि इएह चीज करी। तऽ आइ हम अहाँ सबके ई सुनबऽ लए अयलहुँ हँ जे अपना सबके दादी माँ चाची सास जतेक छलखिन बुजुर्ग सब पहिले एकटा शब्द कहै छलखिन जे अखनो तक ओ चीज लागू छै। अहाँ सब गोटा कहब जे ओ चीज की छै। कहियौ जे हमसब जेनाकि जे पथार पसारै छियै ने, पथार जकरा अपना सब किछो जेना धान चाउर तऽ नहि कोइ सुखबै छथिन, धान भेलै गहूँम भेलै या अदौरी कुम्हरौरी अरिकोञ्च किछो एहन चीज होइ छै जे हमसब रौदमे सुखाबै छियै ने, तऽ सूपमे नहि पसारऽके चाही। अहाँ सब सुनने हेबै सूपमे नहि पसार, नहि नीक होइ छै। अगर दै छियै तऽ हम अपन बात कहै छी, आइसँ हमरा होइए 7 8 10 साल, 8 साल 10 साल भेल हेतै, 8 साल दऽ कऽ नहि 6 7 सालके बाद हमर एकटा पीसी छै। तऽ हमर पीसी हमर गामपर आयल छै, हमरा लग आयल छलै एतऽ बीरगंज। तऽ अहिना जे मतलब किछु किछु मतलब दालि दलहन सब रहै छै ने, तऽ कीड़ा नहि लागि जाइ छै बरसातमे, तऽ ओहिमे लागि गेलै। तऽ ओ फटकि देलकै आ कहलियै सूपमे धऽ देलकै। हम कहलियै ला पीसी जाइ छियै हम पसारि देबऽला छतपर। तऽ हमर पीसी की कहलकै जे गे बौआ सूपमे नहि पसार, लोक नहि पसारैए। तऽ हम ने बच्चासँ ई बात अपन माँके मुँहसँ सुनै छलियै, गाममे के बहुत लोकके मुँहसँ जे सूपमे नहि पसारऽके चाही, नहि नीक होइ छै। लेकिन हमरा मोनमे ई रहै जे नहि नीक होइ छै, लेकिन की होइ छै सूपमे पसारलासँ, होइ की छै, कनि इहो तऽ बुझियै। तऽ हम पिसियाके की कहलियै कि पिसिया एकटा बात कहतऽ, तू तू कहै छी नहि नीक होइ छै ने, तऽ किया नहि नीक होइ छै, एकर कारण तऽ किछो हेतै। तऽ कहतै हँ गे बौआ बड़का टाके कारण छै, नहि लोक पसारी। कहलियै कह ने पिसिया, तू जनै छी तऽ हमरा कह, हमरा ई सब जानऽके बहुत इच्छा रहै अछि। तऽ हमर पिसिया की कहलकै, देखी पहिले लोक ने गारि पढ़ै छलै, की कहै छलै कि तोरा भगवान एतबे देतौ जे सूपेमे तू पसारिहे। किएक पहिले जमानामे लोकके, अखनो जमानामे गाम घरमे छथिन, धान उपजै छै पथारक पथार पूरा अङ्गनामे। पहिले जमानामे एतेक अथी नहि छलैए चद्दरि पटिया या पाल या दरी बिछौना जाहिपर पसारतै। अङ्गनेमे एतेक एतेक गुट्ठी गुट्ठी भरि धानके लोक उसनिया कऽ कऽ आ पसारै छलै। दलानपर अहाँके बोझाके बोझा धान डिगल रहै छलै, झराइ छलै, ओकरा मतलब पिसाइ छलै, कुटाइ छलै। गहूँमके गहूँम दौनी होइ छलै। अङ्गनामे लोक गहूँम भरि भरि अङ्गना पथार रहै छलै, बड़का बड़का अङ्गना आ भरि अङ्गना एक एक गुट्ठीके गहूँम पसराइ छलै। कहै छलै भगवान एकरा कते लक्ष्मी छथिन हिनका घरमे जे देखी भरि अङ्गना धान गहूँम पसरै छै। एकर मतलब की भेलै जे भगवान कहै छथिन जे तोरा एतबे, जे आदमी सूपमे पसारै छथिन तिनका लेल ई सवाल छै, जे हमसब सूपमे एते किछो छै जाकऽ सुखऽ ला धऽ दै छियै। तऽ कहै छथिन कि तोरा भगवान ओतबे देतौ जे तू सूपे भरि पसारी, तोरा कहियो एतेक नहि देतौ जे तू अङ्गना भरि पसारबे। एकर मतलब भेलै जे तोरा भगवान एतबे देतौ जे तू सूपे भरि पसारिहे, तोरा कहियो एतेक नहि देतौ जे तू अङ्गनामे पसारिहे। आब देखियौ एकर कतेक टाके बात भेलै। हमरा अगर धन हेतै, हमरा अगर खेती बाड़ी या मने जे हेतै, या हम बोरेके बोरे चाउरे किएक नहि कीनी, बोरेके बोरे हम कुंटलके कुंटल गहूँम कीनबै, धोबै कुटेबै पिसेबै, हमरा पास ओतेक धन रहतै तखने ने हम करबै। तऽ एकर मतलब ई भेलै जे भगवान मतलब कहै छथिन जे तोरा एतबे देतौ जे एतेक टाके सूप लेबै आ ओहिमे पसारि लेबै आ घरमे धऽ लेबै। आ जे आँगन भरि पसारै छथिन हुनका कहै छथिन तोरा भगवान दिन दुना राति चौगुना तरक्की दौ आ तू अहिना आँगन भरि तू सूप अथी आँगन भरि मतलब तू रब्बी राइ गहूँम धान जे हेतौ दालि दलहन सब चीज तू सुखबिहे। एकर मतलब इएह भेलै जे सूपमे नहि पसारक चाही। सूपमे कहै छथिन तोरा सूपे तक हेतौ, सूपो लक्ष्मीके एकटा अथी छथिन। तऽ ताहिके लऽ कऽ हमसब की करी की करी हमसब आब से कहै छी। अपना सबके आइ काल्हि सूट पहिरै छी तऽ ओकर ओढ़नी रहै छै, घरमे पुरान चद्दरि रहै छै, जिनका घरमे बुजुर्ग छथिन धोती पहिरै छथिन, ओ धोतीके टुकड़ा ओकरा अहाँ पसारि दियौ आ ओहिपर गहूँम सुखबै छी तऽ गहूँम सुखाउ, धान सुखाउ, दालि दलहन सुखाउ, लेकिन सूपमे नहि सुखाउ। सूपमे सुखेलासँ सूप जे सूखै छै तऽ लक्ष्मी माता क्रोधित होइ छथिन। लक्ष्मी माताके क्रोध एहि लए जागै छै जे सूपके हमरा भरि दिन धऽ कऽ रौदमे टट्टा दै छै, तोरा भगवान एतबे देतौ जे तू सूपे भरि देतै। तैँ माता लक्ष्मी कहै छथिन सूप सूपमे नहि पसार, तू कोनो चीजपर पसार या नहि किछो तऽ नीचेमे पसार, लेकिन सूपमे नहि पसार। ओहिसँ माता लक्ष्मी क्रोधित होइ छथिन। बस एहि वीडियोके एकटा इएह मतलब अछि जे हमसभ ई गलत काम नहि करी, सूपमे नहि पसारी, कोनो कपड़ापर पसारी। पता नहि अहाँ सबके केहन लागल वीडियो। हमरा तऽ मोनमे भेल जे हम अहाँ सब लग राखी आ रखलहुँ। आब अहाँ सब गोटासँ आग्रह करब जे अहाँ सब कहब ई वीडियोमे जे हम रहस्य छै जे नहि करऽके चाही आ ई करबाक चाही से कहलहुँ हँ, केहन लागल? जँ नीक लागै तऽ अपन लाइक शेयर कमेंट जरूर करब, शेयर करऽ नहि बिसरब। आओर सब गोटासँ आग्रह करब, जँ फेसबुक पेज देखै छी तऽ फॉलो करू, जँ यूट्यूब चैनल देखै छी तऽ सब्सक्राइब करू, आओर जँ कऽ चुकल छी दुनू जगहसँ तऽ एक वीडियोके शेयर जरूर कयल करू। आग्रह करै छी सब गोटासँ, गोर लागै छी।